नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। विजयादशमी का आय आठम दिन विभिन्न शक्तिपीठ आ मंदिर समेत माता दुर्गा भवानी के पूजा आराधना का मनाओल जा रहा। आंदोलन के लेल तैयार रहल कार्यकर्ता सबके एमाले अध्यक्ष खनालक आग्रह। सरकारक नेतृत्व पर वैध पक्ष के दावी। संचारकर्मी गोविंद वर्तमान के आय निधन आ हिन्दी फिल्मक निर्माता चोपड़ाक निधन। हिन्दू सभक महान पावन विजयादशमी के आइ महाअष्टमी जनकपुर सहित देशभर के शक्तिपीठ सब में प्रसाद चढ़ावा के लेल भक्तजन सबके पैघ संख्या में भीड़ लागल छल। जनकपुरक प्रमुख शक्तिपीठ सब में राजदेवी मंदिर में प्रसाद चढ़ावा के लेल रातिए से भीड़भाड़ देखल गेल छल। राजदेवी मंदिरक पूजा व्यवस्थापन करैताल महावीर युवा कमिटी भक्तजन सबके भीड़ के व्यवस्थापन करबा लेल पैघ संख्या में महिला तथा पुरूष स्वयंसेवक के परिचालन केने छल। तहिना भीड़ एवं सड़क व्यवस्थापन करबा लेल मंदिर अगल बगल क्षेत्र में सवारी आवागमन सेहो बंद कयल गेल जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय जनौलक अछि। ज्येष्ठ नागरिक के दर्शन करबा लेल अलग व्यवस्था नहि कयल गेलाक कारणे पैघ समस्या के सामना करय पड़ि रहल ज्येष्ठ नागरिक सब बतौने छल। एहि बीच बलि प्रथा के विरूद्ध किछु संघ संस्था सब शुरू कयने प्रयास के निरर्थक साबित करैत आइ साँझ एखन किछुए देरक बाद से राजदेवी मंदिर में बलि प्रदान के कार्यक्रम रहल अछि। बलि प्रदान कार्यक्रम में सम्पूर्ण तैयारी पूरा भऽ चुकल जानकारी दैत महावीर युवा कमिटी के अध्यक्ष विश्वनाथ शाह व्यवस्थित तरीका से बलि प्रदान कार्यक्रम सम्पन्न करय के बतौने छलखिन। एम्हर एहि वर्ग के सेहो बलि प्रदान करबा लेल बोका के संख्या में कमी आबय के अनुमान कमिटी कयलक अछि। बलि प्रदान करय के लेल एक दिन के समय बाकी रहल समय काल्हि बेरूपहर धरि मात्र 5000 रसीद मात्र जारी कयल गेल छल। एम्हर बलि प्रदान करय के लेल क्लबक सदस्य सब सहित सुरक्षाकर्मी के परिचालन कयल गेल छल। साँझ से शुरू होयवला बलि प्रदान कार्यक्रम काल्हि भिनसर सम्पन्न होयत। तहिना भक्तजन सबके बलि देबाक लेल धनुषा सहित भक्तजन सब खसी बोका के बलि देबाक लेल धनुषा सहित महोत्तरी, सर्लाही, सिरक जिला सँ राजदेवी मंदिर आबल करैत छैक। तहिना धनुषा जिलाक खौजरी में काली मंदिर में सेहो आइ देवी के नाम में बलि कार्य जारी रहल। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल दशमी, दियाबती आ छठ के पर्व में शांतिपूर्ण आंदोलन के लेल तैयार रह कार्यकर्ता सबके निर्देशन देने छलखिन। मनकामना के दर्शन करत जाय के क्रम में भरतपुर पहुंचल एमाले अध्यक्ष खनाल दल से भी सहमति के संभावना कम रहल बतबैत कार्यकर्ता के एहन निर्देशन देने छलखिन। एमाले जिला कमिटी पार्टी कार्यालय कार्यकर्ता शुभकामना दैत राष्ट्रीय समिति के सरकार निर्माण नहि होबय राजनीतिक निकास नहि हैत खनाल जिक्र केने छलखिन। एकीकृत नेकपा माओवादी सहमति के बाधक रहल जनबैत अध्यक्ष खनाल सहमति के सरकार बनाबय के विषय के कात लगाकर दूसर विषय के अलमला कर सत्ता लम्बियाबय के षड्यंत्र भऽ रहल आरोप लगौने छलखिन। साहित्यकार एवं संचारकर्मी गोविंद वर्तमान के आइ भोर 52 वर्षक उमेर में त्रिभुवन विश्वविद्यालय शिक्षण अस्पताल महाराजगंज में उपचार क्रम में निधन भेल छनि। पाइल्स उच्च रक्तचाप से पीड़ित साहित्यकार वर्तमान काल्हि दुपहर शिक्षण अस्पताल में उपचारार्थ भर्ना भेल साहित्यकार हरि गोविंद लुइठेल जानकारी देने छलखिन। वर्तमान के आइ पशुपति आर्यघाट में दाह संस्कार कयल गेल छनि। नेकपा माओवादी के अध्यक्ष मोहन वैद्य किरण आपके प्रधानमंत्री अपन पार्टी के महासचिव राम बहादुर थापा बादल के बनाबय के प्रस्ताव केने छलखिन। रिपोर्टर्स क्लब आइ आयोजना केने कार्यक्रम में अध्यक्ष वैद्य आ पार्टी अपन नेतृत्व में सरकार बनाबय के मात्र सब समस्या के संभाव निकास रहल दावी केने छलखिन। आप एकीकृत नेकपा माओवादी, कांग्रेस, एमाले लगायत अन्य कोनो पार्टी के नेतृत्व सेहो अपना के स्वीकार नहि हैत बतौने छलखिन। विगत के 5 बुंदे सहमति अनुसार सरकार के नेतृत्व पाबय के कांग्रेस के अड़ान आ सहमति भऽ चुकल कहबला अन्य पार्टी के कहब के कारणे देश अनिर्णय के बंदी बनल वैद बतौने छलखिन। अध्यक्ष वैद आप संविधान सभा के पुनर्स्थापन संभव नहि रहल अपना के वो स्वीकार्य सेहो नहि रहल बतौने छलखिन। पुनर्स्थापन से संविधान बनने सकल कहैत वैद ताजा जनादेश में जाय पड़त बतौने छलखिन। एकटा फरक प्रसंग में वैद भारतीय गाड़ी निर्बाध रूप में नेपाल भरि घुमाबय पाओत, मुदा नेपाली गाड़ी के समस्या बढ़लाक कारणे भारतीय गाड़ी में अवरोध कयल गेल स्पष्ट केने छलखिन। आसिन भीतर सहमति जुटने सकलाक बाद दियाबती के बाद मात्र सहमति के लेल वार्ता में बैसक के तैयारी में रहल प्रमुख दलक शीर्ष नेता सब आई वर्ष के 10 कार्यकर्ता परिवार संग भेंटघाट क मनाबय लागल अछि। उपत्यका में रहल उपत्यका के बाहर गेल नेता सब दशैं भरि राष्ट्रीय राजनीतिक विषय सँ सेहो परिवार आ स्थानीय कार्यकर्ता सब संग मनाबय के जनौलक अछि। संविधान सभा विघटन भेलाक बाद संविधान निर्माणक लेल सहमति के सरकार संविधान सभा के पुनर्स्थापन, नया निर्वाचन सहितक विषय में बेर बेर विमर्श कलाक बादो सहमति जुटल नहि सकलाक बाद दशैं के विदा भरि नेता सब आंतरिक काज में व्यस्त हयत। दल सब बीच बहुत बेर द्विपक्षीय, त्रिपक्षीय आ बहुपक्षीय वार्ता आ विमर्श भेलाक बादो अवरुद्ध शांति प्रक्रिया, संविधान लेखन प्रक्रिया आगू बढ़ाबऽ, संविधान सभा के पुनर्स्थापन करऽ आ तथा जनादेश में जाय के विषय में एखनो असमंजस में रहल अछि। महोत्तरी जिलाक सोनामाई शक्तिपीठ में काल्हि से शुरू भेल भूत मेला आइ सेहो जारी रहल। प्रत्येक साल बड़ा दशैं के सप्तमी से शुरू होवला भूत मेला में हजारों भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल छल। सोनामाई मंदिर पड़ा पूर्व काल से भूत मेला में लेल प्रख्यात रहल अछि। भूत प्रेत, डाइन, जोगी आ जोगिन आ दुष्ट आत्मा परेशान कर रहल हजारों पीड़ित सब प्रत्येक वर्ष एहि मेला में आबि रहल स्थानीय सबके कहब रहल अछि। देवी के शक्ति से सीमा क्षेत्र में पैर रखला पर समय से वृद्धा वृद्ध धैर्य जायवाला गतिविधि के साथ खेलैत देवी दरबार धरि पहुंच रहल आ दरबार में पहुंच पीड़ित सब माता के दृष्टि पड़लाक बाद ठीक भ अपन अपन घर घुरि रहल पुजारी नवल झा के कहब छलनि। मेला में धनुषा, महोत्तरी, सिरहा, सर्लाही, रोथर सहितक स्थान सब भक्तजन सब अबैत रहल अछि। धरान 5 स्थित गीता मंदिर के कात में मालवाहक ट्रक आ टैक्सी एक आपस में टैक्सी आ मोटरसाइकिल के ठक्कर दिला से करीब 10 गोटे घायल भेल अछि। को 1 2927 नंबर के ट्रक आ टैक्सी आ मोटरसाइकिल एक आपस में ठक्कर भेला से 10 गोटे घायल भेल अछि। घायल मध्ये 3 के अवस्था गंभीर रहल अछि। हिन्दू सभक महान पावन विजयादशमी के आइ महाअष्टमी जनकपुर सहित देशभर के शक्तिपीठ में भक्तजन सबके भीड़भाड़ देखल गेल अछि। विजयादशमी के लऽ कऽ जनकपुरक राजदेवी मंदिर के सेहो एखन नवकनिया जकाँ सजाओल गेल अछि। तऽ एखन किछुए देर में राजदेवी मंदिर के प्रांगण में बलि देबऽ के कार्यक्रम सेहो रहल अछि। प्रत्यक्ष जानकारी के संग हमर सबके सहकर्मी धैर्यकांत जी टेलीफोन संपर्क में आबि चुकल छथि। धैर्यकांत जी। जी राजन, ओहिठाम एखन कोन कार्यक्रम भऽ रहल अछि? जी राजन, अब किछु देर के बाद अहाँके बलि प्रदान के जे नियमित रूप से जे प्रत्येक वर्ष अष्टमी के दिन में, अष्टमी के राति कहल जा सकैए, अष्टमी के राति में जे बलि प्रदान के कार्यक्रम होइ छै, जे आब किछु देर के बाद शुरू होबऽ जा रहल छै। आ अहाँके जानकारी कराबी जे जनकपुर के जे बिहार के जे दशमी के जे